छी अपने सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। एकादशीके कथा दै छी। ओना हम एकादशीके कथा कहऽवला के छी, हमरा कोनो अबैए? भगवानके कृपा छै तऽ दू शब्द अपने सबके कहि दै छी। तुलसीके कथा होइ छै, मने तुलसी विवाहके कथा होइ छै। तऽ अपने सबके मालूमे अइ तुलसीके कथा, तैयो अपने हम जे छै से अपना सबके छोट कथा एकटा दऽ रहल छी। तुलसी जे रहथिन से वृन्दा रहथिन। वृन्दा जे रहथिन से राजाके बेटी रहथिन, आ जलन्धर जे रहथिन से राक्षस रहथिन, समुद्रमे सँ निकलल रहथिन, जलमे सँ। ताहि दुआरे हुनकर नाम जलन्धर पड़लनि। आ जलमे सँ जे निकलल रहथिन तऽ ब्रह्माजी गोदीमे जे लेलखिन, तऽ ब्रह्माजीके ततेक दाढ़ी नोचलकै, ततेक दाढ़ी नोचलकनि जे हुनका आँखिसँ नोर खसऽ लगलनि। तऽ ब्रह्मा कहलखिन जे जो, तोहर नाम हम जलन्धर धऽ देलियौ, हमरा आँखिसँ तोँ जल खसा देले। जलन्धर जे रहथिन से महादेवके स्वरूप रहनि। महादेव जे एक बेर तीर छोड़ने रहथिन से समुद्रमे जे गेलनि, से ओहीसँ जलन्धरके जन्म भऽ गेलनि। तऽ जलन्धर जे रहथिन से पूरा महादेवके रूप धारण करऽ कयने हुनके सनके लगैत रहथिन, महादेवे सनके, आ रूपो धारण करयके हुनका पासमे से सामर्थ्य रहनि। की केलखिन जलन्धर? आ माता पार्वतीके देखलखिन जलन्धरके, बड़ा प्रसन्न, बड़ा मनमे खुशी लगलै जे हम माते पार्वतीसँ बियाह करब। एम्हर जे छथिन वृन्दा, से सती छथिन। शुक्लाचार्य की केलखिन? वृन्दासँ विवाह कऽ देलखिन जलन्धरके, जे वृन्दा सती छथिन। सती जे रहथिन तऽ जलन्धरके केओ नहि मारि सकै। देखियौ, पति अहाँके ऊपर जे बढ़त तऽ एहिमे सभसँ बड़का दायित्व पत्नीके छै। पत्नी कोनो कर्म करै छै तऽ पतिके ऊपर पड़ै छै, पति कोनो कर्म करै छै तऽ बच्चाके ऊपर पड़ै छै। हम अहाँके गलत रास्ताके बात नहि कहब। ताहि दुआरे पत्नी जे सतुत्व रहै छै तऽ पतिके पति अहाँके आगे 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 बढ़त, आ पत्नी खराब भऽ जाइ छै तऽ पति कतबो कमाइ छै, कतबो किछु करै छै, ओकर सौंसे बरकत नहि रहै छै। पतिके आगाँ बढ़ाबऽके लेल पत्नीके सभसँ बड़का हाथ छै, आ बच्चाके आगाँ बढ़ाबऽके लेल बापके सभसँ बड़का हाथ छै। कतबो माय करतै तऽ बच्चाके आगाँ बढ़ाबऽके लेल सभसँ पहिले बापके हाथ छै। कैला बाप जे छै से बापके डाँट बेटा मानै छै, मायके डाँट बेटा नहि मानै छै। हँ, माय संस्कार दै छै जरूर, जे माय जे संस्कार देलक, बौआ रे, एहन दिन छै, एहन राति छै, से करिहे। लेकिन बापके जे डाँट छै से आगाँ बढ़ा दै छै, मायके जे डाँट छै से दुलार बढ़ा दै छै। तऽ ताहि दुआरे ओ हुनकर जे वृन्दासँ विवाह करेलखिन, एकेटा हुनका रहनि जे जलन्धरके केओ मारि नहि सकै, राक्षस छै, बड़ा पराक्रमी राक्षस छी, बड़ा एकरा शरीरमे जे छै से बल छै। इन्द्रके हरा देलखिन, सभ देवी देवताके हरा रहल छथिन, महादेवके मारिते मारिते एकदम खूने खून मण्डल कऽ देलखिन, आ कहलखिन कैलाशपर राज हम करब। ककरो जीतऽ नहि दै छथिन एकदमसँ जे कयला। तऽ वृन्दा जे छथिन से सती छथिन। वृन्दाके सतुत्वसँ जलन्धर कतबो अन्याय कऽ रहल छै, लेकिन वृन्दाके सतुत्वसँ जलन्धर जीवित छथिन। की केलखिन हँ ई? एक दिन जलन्धर माता पार्वतीके रिझाबऽके लेल भोलेनाथ कतहु गेल रहथिन। की केलखिन? माता भोलेनाथके रूप धारण कऽ कऽ माता पार्वती लग चलि गेलखिन हँ। जहन माता पार्वती देखलखिन हँ तऽ माता तऽ शक्ति स्वरूपा अपने छथिन, तुरन्त चिन्ह गेलखिन हँ हुनका। गेलखिन हँ, कहला, रतिदान, रतिदान, एहन तऽ महादेव कहिए नहि सकै छथि। बाप रे, माता जानि गेलखिन जे जलन्धर अइ। माता भागऽ लगलखिन हँ। भगैत भगैत, देखियौ, कखनो कखनो एहन समय अबै छै, समय बहुत बड़ा बलवान छै कि सब दिन होत नहि एक समाना। जे भगवान देवता छथिन तऽ देवतो सबके भागऽ पड़ै छनि। ई नहि छनि, समयके सबके जे रहै छै इन्तजार, समयके सबके रास्ता रहै छै जे समयपर सबकिछु हेतै। अहाँ बेसमयपर कोनो काज कहबै जे हमरा ई भऽ जाए, धन भऽ जाए, सम्पत्ति भऽ जाए, किछु नहि हैत। समयपर सबकिछु हैत, बिना समयके किछु नहि हुअऽवला अइ। तऽ ओ भागऽ लगलखिन। जलन्धर जे छनि से हुनका पाछाँ पाछाँ करऽ लगलखिन। विष्णुके देखलखिन, कहलखिन, देखू, हमरा सङ्गे सङ्गे एना एना जलन्धर कयलक हँ, रूप बदलि कऽ तखन हमरा आयल, एना एना कहला। विष्णु भगवान एकदम तमसा गेलखिन, कहलखिन, ई का छै आब हमरा? आ ओहुना तुलसीपर हुनका निगाह रहनि विष्णु भगवानके। की केलखिन हँ विष्णु भगवान? जलन्धरके एम्हर छथिन युद्धमे महादेवके सङ्ग लागल, आ ओम्हर जे छथिन से माता वृन्दा जे छथिन से यज्ञमे लागल छथिन। की केलखिन हँ भगवान विष्णु जे छथिन से जलन्धरके रूप धारण कऽ कऽ गेलखिन हँ, आ हुनका तुलसीके कहै छथिन जे हमरा सङ्गे आइ विवाह करू, हमरा बड्ड मोन करैए अहाँके सङ्ग विवाह करऽके लेल। देवता जे जगै छथिन ताहिके बात अहाँ सबके कहि रहल छी। की केलखिन हँ? गेलखिन हँ ओहिठमन, आ ओहिठमन जा कऽ हुनका सङ्गे वृन्दा सङ्गे विवाह कऽ लेलखिन हँ। विवाह केलाके बाद सेज सजा लेलखिन हँ, 7 दिन तक सेज सजेनहि रहि गेलखिन हँ। जखन जलन्धर मरि गेलैए आ जलन्धरके सिर खसलनि हँ हुनका गोदमे, कहै छथिन, बाप रे बाप, ई हमरा तऽ पतिके सिर अइ, ई कोन के अइ? हिनका कहै छथिन कि जे अहाँ अपना रूपमे आउ। कि विष्णुके रूपमे एलखिन हँ, पटाखसँ जे छथिन वृन्दा से श्राप दऽ देलखिन हँ। श्राप दऽ कऽ कहलखिन, अहाँ पाषाण भऽ जाउ। अहाँ पत्थर भऽ जाउ, अहाँ हमरा पत्थर बना देलहुँ, हमर सतुत्वके भङ्गठा देलहुँ हँ। कहै छै नारीके बल बलमान रे, इसे हारी गए भगवान रे। नारी जहन चाहै छै तऽ बहुत किछु कऽ लै छथिन, भगवानो हारि जाइ छथिन। कहलखिन विष्णुके तुरन्त वृन्दा श्राप दऽ देलखिन हँ जे अहाँ हमरा पतिके मारि देलहुँ, हमरा अहाँ सतुत्व भङ्गठा कऽ देलहुँ, अहाँ पाषाण भऽ जाउ, अहाँ पत्थर भऽ जाउ। उएह पत्थर जे छथिन से शालिग्राम भगवान छथिन। ओ नेपालमे भेटी अहाँके ओरिजिनल शालिग्राम भगवान गण्डकी नदीमे। आ तऽ 3 जन्मके वृन्दाके कहानी छनि, देखेने छथिन हिनका। देखू एहि जन्ममे, एकर बाद गण्डकी नदीमे जे कहलखिन हम अहाँ पत्थर जे हम होयब तऽ हम नेपालमे जा कऽ होयब, अहाँ नदी बनब आ हम ओहिमे पत्थर रहब, हमरा दुनूके मिलान रहत। तऽ तुलसीके आ विष्णुके बहुत प्रेम छनि, बहुत मिलान छनि। तुलसीमे 3 देवताके वास छनि। ब्रह्माके जे छनि से जड़िमे वास छनि, विष्णुके जे छनि से पातमे वास छनि, आ मञ्जरमे छनि से महादेवके वास छनि। तुलसी आरो गैरो नहि छनि। तुलसी जकरा घरमे, तुलसी जकरा दुआरिपर यऽ, हरियाली तुलसी रहत तऽ अहाँके घरमे लक्ष्मीके वास रहत, अहाँके घरमे लक्ष्मी रहत, अहाँके घरमे आयत बढ़त, अहाँके घरमे धर्म पुण्यके वास होयत। तुलसी जे हरियर रहत दुआरिपर तऽ तुलसी छै जे चौखटके बाहर राखऽके, ई नहि छै तुलसी अन्दर नहि राखू, घरके अन्दर तुलसीके राखऽके कोनो नहि छै, तुलसी बाहर रहै छथिन। विष्णु भगवानके लक्ष्मी जी कहलखिन अहाँ तुलसीसँ मिलू, घरसँ बाहर मिलू अहाँ। तहियासँ तुलसीके लोक पूजा करलनि। हुनका वरदान देलखिन जे हम पसान भऽ गेलियै तऽ अहाँके हम जे शालिग्राम भऽ जायब, पाथर भऽ जायब, तऽ हमर जे पूजा करत, ताहिपर तुलसीके पात नहि चढ़ायत, तकरा कोनो फल नहि भेटतै। सत्यनारायण भगवानके पूजामे, हमरा पूजामे, एहि सबमे तुलसीके पात जे नहि चढ़ायत ओकरा कोनो फल नहि भेटतै। जे विष्णुके पूजा करै छी, चाहे सत्यनारायण भगवानके पूजा करै छी, चाहे गोपाल जीके पूजा करै छी, लड्डू गोपालके, जाबे तुलसीके पात नहि ताबे हुनका कोनो मिलन नहि छनि। तऽ तुलसीके एतेक महत्व छै। तुलसीके गलामे धारण करब तऽ अहाँके शान्ति भेटत, सुख शान्ति भेटत। मरऽ जे छै लोक आ तकरा ऊपर जे तुलसीके एकटा लकड़ी धऽ दै छै जराबऽके टाइममे, ओकरा मोक्ष भेट जाइ छै आ ओ चलि जाइ छै भगवान विष्णुके धाममे आ ओहिठमन हुनका रहै छनि। अहाँसभ ई बातके याद करू, ध्यान धरू। हम कोनो चीज कहै छी तऽ गलत नहि कहै छी, पुस्तकसँ देखै छी तखने कोनो चीज कहै छी, पण्डितसँ पुछै छी तखने अपने सबके कोनो चीज कहै छी। तऽ ताहि दुआरे तुलसीके बहुत महिमा छै, तुलसीके बहुत महत्व छै। तुलसीमे दीप जरायब तऽ जनम जनम अहिबाती रहब। तुलसीके अनादर नहि करू। ताहि दुआरे तुलसीके कथा ई देलहुँ हँ। अपने सबके नीक लागत तऽ चैनल सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। जय मिथिला, जय माताजी।